बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। 6 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। प्रीति से सुनल जाओ समाचार। सबसे पहले मुख्य समाचार। कांग्रेस एमाले संविधान सभा से संविधान निर्माण नहीं करक प्रयास में रहल तमलोपा केन्द्रीय उपाध्यक्ष विखेश चन्द्र लालक आरोप। राष्ट्रपति यादव भेंटवार्ता में नेपालक राजनीतिक गतिरोध प्रति चिंता व्यक्त। नेपाली सेना के हथियार देव तैयार रहल भारतीय रक्षा मंत्री एंटोनी कहब। असहमतिक बाधक अपने रहल प्रधानमंत्री भट्टराईक स्पष्टोक्ति। विस्तार सँ तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी केन्द्रीय उपाध्यक्ष विखेश चन्द्र लाल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले संविधान सभा से संविधान निर्माण नहीं करक प्रयास में रहल आरोप लगौलनि अछि। पार्टीक पांचम वार्षिकोत्सव के अवसर पर जनकपुर स्थित पार्टी कार्यालय में आयोजित विचार गोष्ठी कार्यक्रम के संबोधित करैत उपाध्यक्ष लाल कहलनि अछि जे संविधान सभा से संविधान जारी नहीं करक षड्यंत्र स्वरूप कांग्रेस आ एमाले संविधान सभा के विघटन करलक। कांग्रेस एमाले की चाहै छै सब स्वीकार नहीं करब, फिर शुरू से शुरुआत होते 4 बरस 5 बरस 10 बरस में फिर संविधान में मैंने लंबा हो रहा है। हम सब शासन करते रहे, मधेसी के आदिवासी के जनजाति के कोनो किस्म के अधिकार नहीं भेटे से अहाँ कांग्रेस के एमाले के और संहिता विरोधी तत्व सब छै तेकर षड्यंत्र। विधानसभा निर्वाचन में मधेसवादी दल के केवल 11% मत प्राप्त भेलाक कारणे संघीयता स्वायत्तता समावेशीकरण के विरूद्ध रहल दल सब के प्रतिकार करबा में कठिनाई भ रहल हुनकर कहब छलनि। आगामी संविधान सभाक निर्वाचन में सही एहि दल सब के मत देलाक बाद मधेसी के अपन अधिकार प्राप्त करबा में समस्या आबि सकैत अछि, लाल बतौलनि। 13% मात्र वोट देवे मधेशवादी दल के, तो मधेशवादी दल कांग्रेस के प्रतिक्रियावान कांग्रेस के एमाले के और जे मधेश के विरोधी राजनीतिक शक्ति सब छै तेकर मुकाबला केना करत। हमें तो मधेशवादी दल करके मधेशी जनता के अहाँके धन्यवाद देबक चाही। ई बात बहुत। 54टा मधेसी के शहादत के बाद नेपालक संविधान में संघीयता के सुनिश्चितता लेल अछि उल्लेख करैत मधेसी आदिवासी जनजाति सहित के अधिकार प्राप्ति के लेल संपूर्ण मधेसी के एकजुट होबय के विकल्प नहि छै, लाल बतौलनि। मधेसी जनता संविधान सभा से निर्मित संविधान चाहि रहलाक कारणे संविधान सभा बाहेक अन्य कोनो संविधान हुनका सबके स्वीकार्य नहि रहल लाल स्पष्ट केलनि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के प्राथमिकता सत्ता नहि संघीयता सहित के संविधान अछि उल्लेख करैत संविधान सभाक निर्वाचन आ संविधान सभा सँ संविधान निर्माण करक प्रतिबद्धता जनाबय लेल कोनो दलक नेतृत्व स्वीकार करबा लेल हुनकर पार्टी तैयार रहल लाल बतौलनि अछि। 4टा मधेसी में से 13टा मधेसी मात्र जे अहाँ वोट मधेशवादी दल के सब दल मिला सद्भावना तमलोपा लगा जते पार्टी छै ते सब पार्टी के मिला कऽ 100 मधेसी में 13टा मधेसी 11टा मधेसी हमरा जानकारी अनुसार, लेकिन चंदन जी कहलखिन 13टा मधेसी अहाँ वोट दै छी आ 87टा मधेसी केकरा वोट दै छियै तऽ कांग्रेस के, एमाले के, माओवादी के, जे अहाँके खिलाफ सरकार करैया, जे संघीयता नहि चाहै छै, जे स्वायत्त मधेश नहि चाहै छै, जे समावेशी आइन नहि चाहै छै, जे नहि चाहै छै एहि सेना में मधेसी के कोइ अधिकार हो, एहिठाम पुलिस में मधेसी के कोइ अधिकार हो, एहिठाम विकास में मधेसी योगदान करे, एहिठाम नौकरी कर्मचारी तंत्र में मधेसी पहुँचे, तेकरा जँ हम अहाँ वोट देबै तहन अहाँ अपन लक्ष्य के कोना प्राप्त करब। कार्यक्रम में बजट पार्टी केंद्रीय सदस्य अनिता यादव एवं डाक्टर विजय कुमार सिंह मधेसी के अधिकार के लेल तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी सदैव संघर्ष करैत रहते के उल्लेख केलनि। तहिना कार्यक्रम में पार्टीक धनुषा जिला सह संयोजक परमेश्वर शाह, नेकपा संयुक्तक धनुषा जिला अध्यक्ष श्रीलाल महासेठ, सद्भावना पार्टी धनुषाक अध्यक्ष संजय सिंह, फोरम गणतांत्रिक के धनुषा जिला अध्यक्ष सुरेन्द्र राय, पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष राम आशीष यादव, नेकपा एमाले के धनुषा जिला सदस्य श्याम पूर्वे सहितक व्यक्ति शुभकामना व्यक्त केने छलखिन। चौदह गोटे के मृत्यु होबय जकाँ सुर्खेत के दशरथपुर में भेल बस दुर्घटना अव्यवस्थित सड़क के कारण भेल पुलिस जनौलक अछि। सड़क कच्ची आ छोट भेलाक कारण बस नियंत्रण गुमला से दुर्घटना भेल घटनास्थल पहुंचल पुलिस टोली बतौलक अछि। आइ भेल बस दुर्घटना में पड़ि 14 गोटे के मृत्यु आ 26 गोटे घायल भेल छल। घुमी से वीरेन्द्रनगर दिस आबि रहल ना 2 ख 5741 नंबर के बस दशरथपुर गाविस 6 के गमखुला नजदीक दुर्घटना में पड़ल छैक। भारतक 5 दिनमा भ्रमण के क्रम में नयाँ दिल्ली में रहल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव भारतीय राजनीतिज्ञ आ सरकारी अधिकारी संग के भेंटवार्ता में व्यस्त रहल छथि। हुनका संग आइ भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष नितिन गडकरी, विदेश विभाग प्रमुख विजय जोली, कांग्रेस आइ के प्रवक्ता अभिषेक मनु सिंघवी भेंटवार्ता केलनि अछि। भेंटवार्ता के क्रम में सब नेता सब नेपाल में कहिया सहमति हैत आ देश कहिया निकास पाओत कहैत उत्सुकता व्यक्त केने बताओल गेल अछि। भेंटक बाद कांग्रेस प्रवक्ता सिंघवी नेपालक राजनीतिक अवस्था के विषय में राष्ट्रपति संग विमर्श भेल जानकारी दैत राष्ट्रपति अपने घुरलाक बाद देश निकास पाबय के विश्वास व्यक्त केने जानकारी देने छथि। भाजपा अध्यक्ष नितिन गडकरी नेपाल में जारी राजनीतिक गतिरोध के विषय में विमर्श भेल कहैत अपने सब नेपालक दल सब सहमति में जल्दी निकास पाओत देखा आतुर रहल बतौलनि। ओ नेपाल में सहमति में निर्वाचन आ लोकतंत्र आगू बढ़ पड़त कहैत सहमति लेल राष्ट्रपति उठौने डेग के प्रशंसा सेहो केने छथि। भारतीय रक्षा मंत्री एके एंटोनी नेपाली सेना के हथियार देब भारत तैयार रहल बतौलनि अछि। भारतक 5 दिनक भ्रमण में रहल राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग के भेंटक बाद संचारकर्मी सब संग बातचीत करैत एंटोनी नेपाल सरकार नेपाली सेना के लेल आवश्यक हथियार आ भौतिक सामग्री मांग करत त भारत देब तैयार रहल बतौलनि। तत्कालीन राजा ज्ञानेन्द्र शासन सत्ता अपन हाथ में लेलाक बाद भारत नेपाली सेना के नियमित दैत आयल हथियार अनुदान रोकने छल। एंटोनी रोकल गेल सहयोगक श्रृंखला के लेल निरंतरता देब भारत तैयार रहल बतौने जानकारी प्राप्त भेल अछि। भारत सदैव नेपाली सेनाक आधुनिकीकरण के लेल तैयार रहल कहैत ओहि के लेल सरकार के मांग करय पड़त हुनक कहब छल। प्रधान सेनापति गौरव शमशेर राणा के भारत भ्रमण नियमित प्रक्रिया अंतर्गत होबय लागल कहैत एंटोनी स्वागत करय अपने तैयार रहल सेहो स्पष्ट केलनि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई राजनीतिक दल सबके बीच में सहमति नहीं होबय में अपने बाधक नहीं रहल स्पष्ट केलनि अछि। दल सब बीच सहमति भेलाक बाद मात्र अपने पद छोड़ब बतबैत प्रधानमंत्री भट्टराई ककरो दबाव में अपने सत्ता नहीं छोड़ब स्पष्ट केलनि। कास्की के सिलदुजुरे गाविस में 25 मेगावाट के उपल्लो विद्युत आयोजना के शिलान्यास कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री शांति, संविधान, सहमति आ समृद्धिक पक्ष में अपने सेहो रहल बतौलनि। दल सब बीच में सत्ता के लड़ाई चलि रहलाक कारण सत्ता से सहमति में आबऽ प्रधानमंत्री अन्य दल सबके आग्रह सेहो केने छथि। विकासक योजना में सुरक्षा देब सरकार प्रतिबद्ध रहल बतबैत भट्टराई निडर भऽ कऽ लगानी करऽ लगानीकर्ता के आग्रह सेहो केलनि। निर्वाचन आयोग 2 दिन भीतर सहमति कर दल सबके आग्रह केलक अछि। आब के 2 दिन में सहमति नहीं भेल त बैसाख में चुनाव असंभव रहल आयोग बतौलक अछि। निर्वाचनक आयोग के आयुक्त अयोधी प्रसाद यादव 15 गते धरि दल सब बीच सहमति नहीं भेल त बैसाख में निर्वाचन होबय नहीं सकत बतौलनि। संचारकर्मी सब संग बातचीत करैत आयोग के तैयारी करे में समय लगलाक कारण निर्वाचन सुनिश्चित नहीं भ तैयारी करे में सेहो कठिन होबय के बतौलनि अछि। सर्लाही के सदरमुकाम मलंगवा सहित जिला के दोकान सब मूल्य सूची बिना संचालन में रहल देखल गेल अछि। किराना तथा मदिरा दोकान सब में स्पष्ट देखा सका मूल्य सूची राख के अनिवार्य नियम रहलाक बादो सर्लाहीक अधिकांश किराना तथा मदिरा दोकान संचालक सब मूल्य सूची नहि राखि दोकान संचालन क रहल अछि। सम्पूर्ण सामान सब के मूल्य स्पष्ट देखा सका अनिवार्य मूल्य सूची राख सर्लाही उद्योग वाणिज्य संघ बेर बेर आग्रह केलाक बादो दोकान संचालक सब मूल्य सूची नहि रखने उद्योग वाणिज्य संघ सर्लाही जनौलक अछि। रौतहट के पिपरा रजवाड़ा गाविस में टायर गाड़ी पलटला से एक गोटे के मृत्यु भेल अछि। जिला के माधोपुर बाजार से पिपरा रजवाड़ा घुरि रहल टायर गाड़ी पलटला से पिपरा रजवाड़ा गाविस 7 रानी और लक्ष्मी दास तत्मा के मृत्यु भेल अछि त अनुठा दास तत्मा गंभीर घायल भेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट गौर जनौलक अछि। टायर गाड़ी पिपरा रजवाड़ा 7 में पड़वला बागमती नदी के वाहन सब पलट कऽ नीचा खसल छल। टायर गाड़ी में घर घुरि रहल दुनू गोटे दुर्घटना में पड़ि गंभीर घायल भेल अछि। लक्ष्मी के इलाजक लेल लऽ जाइत काल बाटे में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। एम्हर गंभीर घायल रहल अनुठा दास के इलाजक लेल वीरगंज पठाओल गेल पुलिस बतौलक अछि। आब एकटा खेल खबर। भारत आ पाकिस्तान बीच के दोसर 2020 क्रिकेट प्रतियोगिता भऽ रहल अछि। सरदार पटेल स्टेडियम अहमदाबाद में होबय लागल खेल में भारत महेंद्र सिंह धोनी आ पाकिस्तान मोहम्मद हफीज के कप्तानी में मैदान में उतर के प्रयास में रहल अछि। पहिल खेल गुमलाक कारण आइ भारत जीत के दबाव में अछि त पाकिस्तान अग्रता के दोबर करय के कसरत में रहल अछि। पहिल खेल में भारत अंतिम ओवर के 2 बॉल बाँकी रहल समय में 5 विकेट सँ पराजित भेल छल। समाचार समाप्त होबय सँ पहिने मुख्य समाचार फिर एक बेर। कांग्रेस आ एमाले संविधान सभा सँ संविधान निर्माण नहि करक प्रयास में रहल तमलोपा केन्द्रीय उपाध्यक्ष ब्रिखेश चंद्र लालक आरोप। राष्ट्रपति यादव भेंटवार्ता में नेपालक राजनीतिक गतिरोध प्रति चिंता व्यक्त। नेपाली सेना के हथियार देव तैयार रहल भारतीय रक्षा मंत्री एंटनी कहब। असहमतिक बाधक अपने नहि रहल प्रधानमंत्री भट्टराईक स्पष्टोक्ति। एक संग एक जानकी समाचार एठाम सम्पन्न भेल। पुनः जानकी समाचार लायब। नमस्कार। Janaki FM 106 megahertz.